बाप रो बा, गर्मी से परेशान छी। कते गर्मी लगे है। आ ई मर्दबा कहाँ उड़ भऽ गए पता नहीं। ये कहाँ छियै? ये छी आंगन में? गे my, गे my, कोढ़िया मर्दबा कहाँ गेलै नहीं गेलै से नहीं जान, कतौ नहीं नजर आबि रहल छी। ये छी ये, ये कतऽ गेलौ? गे my, गे my, कतौ नहीं देखाइ है। कान के डरे छी काटैत रहै है कि देखै छी कनी हम कतऽ गेलै नहीं गेलै, कतौ नहीं देखाइ है। ये दीदी। हाँ। दीदी, हम कहलिन हँ। की भेल कनिया? देखै छी जे बहुत बेचैन भेल अहाँके। की कहू, सुबह से परेशान छी हम। की भेल? पता नहीं मर्दबा कतऽ गेलै नहीं गेलै, अखन तक हमरा नजर नहीं अबै है। देखियौ, भोरे से सुति कऽ उठलै आ भरि ढीठ ठुसलकै आ कतऽ बेपत्ता भेलै से अखन तक नजर नहीं के आयल है। मर्दाबा ये? ये हमरे घर वाला। गे दाई, गे दाई, हमर मुंह के बात अहाँ छीन लेलहुँ कनिया। हमहूँ तऽ भोर से परेशान छियै। देखै छियै, खाना आर बनेलियै हन आ कहलियै अइते रहए खैते रहए आ तकर बाद मीटिंग छलै ग्रुप के तऽ जैतियै रहए। की कहूँ कनिया। की भेलै तीन दीदी? गो ग्रुप हमरा अपने यऽ आ तीनू ग्रुप के, एगो सप्ताह वाला, एगो पंद्रहिया वाला, एगो महीना वाला, आ तीनू ग्रुप के चिंता रहैया जे केना कोई भरबै। आ ई कोढ़िया मर्दाबा कोनहु से आयत आ भरि थारी खा लक टटीबा आ फेर कतऽ कहाँ निकल छै, काम काज नहि करै छै। ओहने करे है, छिपा में हाथ धोए है, कतऽ घसके है से कुछ पता नहीं। आ आ हम देखियौ। एम्हर तक छी, ओम्हर तक छी, काम करऽ जेतै एकोटा रुपया नहीं घर में है के नहीं कुछो है घर में। हम सोचलियै कि जे अभी झाड़ि उबर कऽ दै छियै आ तब बाहर शहर का जाइ छियै। अहीं अंगना जाइ छलियै। हमरे कहियै अंगना? कि जे शायद अहीं अंगना में छै हमर घरवाला। नहीं ये दीदी, हम तो कल हिनकर अंगना होते कहीं गेली। ये नहीं। कनिया। हाँ। हमरा बुझाय पड़ैया ओ जलकुमिया जे या, ओकरे घर वाला साथे हरदम हमर मर्दाबा रहै छै। अहाँके मर्दाबा के देखलहुँ रहे एक दिन। तऽ चलबै, अगर कहूँ हेतै ओकरा घर पर? चलू ने, एक बार देखै छियै। कनिया। हाँ दीदी। चलू। चलब तऽ देखै ओकरे छियै। घर पर हमरा पूरा विश्वास यऽ जे हेतै हमरो मर्दाबा अहूँके। मर्दाबा ई तऽ हमरा तुलसी पागल बास हमर सिया छै कि सिया के झड़ छै से नहि जानिए कनिया। ए कनिया, कनिया, बाहर निकलो ना कनिया। देखी देखी। की भेल? की कहै छियै? की कहै छियै? कहलहुँ की कनिया, जे हमर घर वाला छै अहाँके अंगना में। की हम अहाँके घर वाला के की हम अचरा में घोसारि के रखले छियै? कनिया। ये कनिया, किया ना बोले छियै? अहाँ एना किया बाजै दीदी के छियै? पूछे के मतलब है कि भैया के देखलखिन हँ? हाँ। नहीं, हम नहीं देखलियै न। हमर हमर घर वाला भोरे से उठ के खाना खेलकै या गेलै से गेले छै। हमरो घर वाला नहीं गिन घर में। दीदी, ये ई की भऽ रहल छै? आ ये कनिया, ने हमर है ने भैया है ने एकर घर वाला है। तऽ सब मर्दाबा जे छै से आखिर गेलै कतऽ? कतऽ गेलै? एहि टोला मोहल्ला में सब अछंग भऽ गेलै, सब ग्रुप बना कऽ कतऽ गेलै? एना करू, कथी दीदी? चलू खोजै लए। आँय? चलू ना। चलू, भऽ की रहल छै? हमरा तऽ टेंशन होइ है कि घर दुआर केना के चलतै। मर्दबा काम के डरे ना छीह कटतै तऽ की होतै? हमरो अहाँके घर दुआर कहै छै केना? हमरा तऽ चिंता ये जे हमर ग्रुप केना भरेतै। मर्दबा ने कमाइ खाइ छै चलू ने ने कुछो दीदी, करै छै। चलू। चलू चलू चलू, आउ। कहाँ गेलै नहि गेलै से नहि जानि। कतौ नजर नहि आबि रहल छै। या छोरा के बाप, आँय, कतऽ जा? ई तऽ 16 फटका तऽ सुतल छै। यौ बौआ। देखियौ यौ कनी कतऽ सुति रहल बौआ। छै। ये बुआ। जा। के छी? यौ 16 फटका, हमे भौजी लागम। कहलहुँ बौआ जे देखलियै ने अपना भैया के, यानी हमरा घर वाला देखलियै हन? कतऽ देखलियै? कतऽ देखलियै? नहीं ले कहब, नहीं कहब। किया नहि कहब? मगर नहि ने कहब कहै है। की भेल बौआ, किया ने कहबै? नहीं ना कहूँ अहाँके। किया नहि कहब? किया नहीं कहब? कहू ना। एगो बात है कल। कथी की एगो बात? बात छै? उठ के बताओ, बताओ बाबू, उठ उठ उठ। की एगो बात छै? बताओ जे किया ने कहबै अहाँ अपना भैया के नाम। कहू ना। कहू। कतऽ छै, कोन जगह छै? अहाँके नाम हम नहि कहब, सिर्फ हमरा बता दिअ। अहाँ कहब, हम आ हम अहाँके चॉकलेटो देब, पता है? हाँ। बौआ, अहाँके हम 5 गो रुपैआ देब। नहीं लेके आए। हम 10 गो रुपया देब अहाँके। दऽ दू ने, कहि दू ने भैया कतऽ अहाँके, कहू ने बौआ। सर छै एके गो तब कहब। कोन? कथी शर्त है? ई देबै चुम्मा। जमाई चुम्मा ले क्या? मुँह ने कान आ बीचे में दोकान। आ मुँह ने कान ले चुम्मा ले ला आबे। केहन छै? जाओ, नहीं कहब, जाओ। है बौआ है। हमर दियोर नहि छियै अहाँ? हाँ, दुलरवा दियोर। कतऽ अहाँके भैया यऽ से हमरा कहू। बात बतबै छी। कतऽ? दीदी के से कहाँ कहाँ जे बोलू। कहाँ? आगा पीछे पीछे। गे पीछे दाइ, पीछे? देखो। हाँ। तखनी सब पीछा भऽ जेतै रहै तऽ की भेलै? चलो, आइ मर्दाबा कतऽ छै टटीबा से आइ हम देखबै छै। चलू बौआ। चलू। कहाँ छै यौ? आरो ना पीछे पीछे बतबै छी। यौ केतने लऽ कऽ जाइ छियै यौ? पहिले केतना? कोने लए कऽ जाइ ई छियै? तऽ गाड़ो बौआ, ई गाछी बिरछी सौंसे हमरा अहाँ घुमा देलहुँ, खेती पथारी कतऽ यऽ अहाँके भैया? आब कते दूर हमरा लऽ जा रहल छियै बौआ? आँय? पहुँची गेलियै। देखियौ, पहुँचे गेलियै। हौआ देखियौ। लिया। या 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 या, मार देलियै, मार देलियै। अरे मार दियो ले। रे टट्टी बात, तहिने काम घड़ी में तोरा बीमारी धेने रहै छौ जे पेट में दर्द उठि जाइ छौ, माथा दुखाइ छौ। आँय, आ जे छै से अखन ताश खेलेना में तोरा सब माथा छुटि गेलौ ना, पेट में दर्द आबै छौ। आइ सिखबै छियौ बौआ, चलू तऽ। रे बजर खसुआ, तोरा काम काज देखेबे नहि करे हो, तू खेला चलबै छै गाछी में बैठ के। ई तोरा खेलबै छै, रुक तू कनी अखन के। बजर खसुआ काम धंधा घर में करबे न करे छै, खाली एक थारी के खाए है, भोरे उठ के भागे है। आई आबे, चल बुआ। हम जाओ। कला से किया? सात तीन दिन थपी थपी मारत। गे ने छेबे करे ओने। छेबे करे तेहने देखबै छै। आई छोड़े के नहीं छै। कट्टी बात तहिने। आँय? प्रिय बजर खसुआ, कथी करै छी तो बैठ के? कथी आइ कथी बाप के गिराइत हाव? या तू से के मार बैठल ही? हां, मारबै आ जरूरत पड़तै ना तऽ लतिये करबौ। देखी देखी देखी। हां। टुनकी बा, हाँ? आइ तोरा माथा दर्द छूट गेलो, पेट में दर्द? आइ काम काज करे ला नहीं छौ, तोरा चिंता छौ जे तीन तीन टा के ग्रुप छै, केना भरेतै? गए, हमरा तऽ अपने पेट खराब है कन, खाली पेट से खराब छौ। पानिए भुबिया भुबिया जाइ पेट है। में पानि खराब छौ, देखी आ तोरा सब सब निकाल खसुआ। ये हमरा माथा टनकै झाड़ के कोतला मारे छै। काम के चक्कर में अहाँ के माथा टनकै या माथा। चलू, आइ सराद करै छै घर में, चलू निकलू, चल ना, चलू। अखन तऽ घर में चलू, खेबै नहि, खाना खेबै सब। आ गाड़ी में बैठा, गोदी में बैठा का लो लो लो, हमर बाबू खाना खा, खाना खेबै चल। आ ये नहीं सतपुरखा से तोरा हम भेंट कऽ देलियौ तऽ देखी, घर में साग सब्जी आनि कऽ दै छी तऽ हम केनाहु केनाहु कऽ करै छी। आ तऽ सैलो आ पैसा गई, आइ हमर ताश नहीं खेल। गई। आँय? तोहर नहीं छौ, चल पहिले आइ घर पर, आइ आइ हम सिखबै छौ। चल चल मुड़ी मचरा, चल। ये दाता दिन का सबके बहू दिया, लेकिन हमरा सन के बहू केकरो नहीं दिया। आय माय भोक्सिन से मुंह हमरा बन बिलार नहीं बना देलक, बन बिनार नहीं बना देलक। की भेलो दोस्त? की भेलो दोस्त? की कहै छै, धोथिया मौगी हमरा चारि चोरी के मारि मारलक। देखै छै मुंह कान के हालत। आय तोरा की देखियो, मारलक तऽ हमरा बहु। देखै छै तेहन करचुल घर पर मारलक से देखै छै आँखे बचि गेल, नहि तऽ आँखे निकालि लेतै। एहि कात मारलक से खून बहा देलक। वो कोरा के मारलक, हमर बहु देखै छै नाक दिखा के मारलक, करचुल से टूर मार देलक। अपना तीनू गोरा के तऽ किस्मते जरल हो, सेहन बहु मिल गेल। की करू की नहि से नहि छै, हमरा तऽ बहु लग बसे नहि चलैया। जखने एक लबज बजै छी कि चार सही ठोठी धऽ लैया। हमर तऽ और मिर्चाइ है, जखने कुछ करे कि दौड़ लग सीधा मारे ला चपले लगे। की करबी दोस्त, किस्मत में जे है लिखल हो तो क्या नहीं हेतौ। रे जा रे कॉल के रे। अरे बा, कॉल के तऽ डंटे नहीं है रे। हमरा बुझाइए कि जहिना अपना सबके किस्मत जे है डैमेज भऽ गेल हो, तहिना ही कॉल के किस्मत डैमेज भऽ गेल है। सही बात। जे बिना वासट के बेचारा बिलल्ला भेल है। ला दोस्त, पानी दे। डोल में तऽ पानि हौ कन? ला दे कनी हमरो दे। नहि घर में काम करबै नीक जकाँ आ फेर हमरा बहु मारत। हमरो देखै छै लोहिया ई झपना कहलक जो मिजने मर्दाबा तभिए खाय ला मिलतो, नहीं तऽ साइड के राखि देबो, साइड के। सएह बात हमरो कहलक। ओ तऽ बहु के धन्यवाद कही जे केबाड़ी में केबाड़ी बंद कऽ के मारलक, नहीं तऽ बाहर में जे मारतै तऽ गाँव भर के लोक देख ली। सही बात। तोरा तऽ केबाड़ी बंद कऽ के मारलक हन, हमरा तऽ दियादे के सामने में दे थप्पड़, दे चप्पल, दे करचुल। हमर तऽ बाप फंसा देलक टुनकी बा, ऊ कब बियाह करबा के फंसा देलक, नहीं तो हम किनो करतिए यहाँ देखतिए तऽ। हमर तऽ जे है मौसा बपचुरबा फंसा देलक। कहने रहियै जे अखनी हम जे है नहि करब बियाह शादी, नहि करब, आ कहाँ कतऽ से ई मौगी से करा देलक। से हमरे पर रहैया पूरा जे है अजगर सिंह नहीं चढ़ल आय आ हम रहै छी बिलाइ बनि कऽ बैसल। अरे दोस्त, हम केकरा गाली दिए? आय सरबा, हम तो खुद अपना पसंद से शादी के लिए लव मैरिज। है तब तो तू चुप्पे रह, तू किया बाजै छै ते नहीं बाजल कर। हम तऽ मारै छी मुक्का कपार में, केहन मौगी बथा गेल कपार में। ए जी सुनते हैं? क्या केहन हुआ जी? बोले क्या, आप लोग तो बाहर काम करने के लिए जाइएगा तो बीमारी पकड़ लेगा, तो इसीलिए मैं खुद हम लोग जाते हैं और बाहर से काम करके आएंगे और आप जो है सो घर के खाना पीना बनाइए और हम लोग का साया साड़ी ब्लाउज सब जितना है वो सब भी धो के रखिएगा, ठीक है? हाँ, आप भी सुन लीजिए कान खोल के, मैं भी जा रही हूँ बाहर काम करने। बर्तन धो के घर में खाना बना लीजिएगा, जो मेरा साड़ी बोरा हुआ है ना भिगो के रखी हूँ उसको धो दीजिएगा। बाहर जाए छियै? हाँ, काम करे के लागी। हाँ और सुनिए, आप भी सुनिए, मैं भी, आपको तो बीमारी धर लेता है काम करने में, इसीलिए मैं जा रही हूँ अब काम करने के लिए। सब बर्तन और धो सुनिए। के रखना। सुन लीजिए, मैं बोल जा रही रहे हूँ, हैं। ठीक है? क्योंकि काम के नाम लेते ही तो आपको बुखार लग जाता है, है ना? इसलिए घर का काम कीजिए और कपड़ा सपड़ा धोइए, अच्छे से रहिए। मैं जा और रही हूँ। सुनिए, कोठी में से चावल निकाल लीजिएगा और चूल्हा पर आधन चढ़ा दीजिएगा, अच्छा से भात बना के पसा के रखिएगा, क्योंकि आप तो मौगी के कमाए खनहार है ना, मौगी चुतिया रहिएगा। अपने स्त्री काट के रखना। रहिएगा मौगी ये हाँ, सब। जब तक हम लोग आएंगे तब धोते तक सारा काम फिनिश हो जाना चाहिए, ठीक है? चलिए दीदी, जा रहे हैं हम सब लोग। दिन जे छै से ऐसन मर्दावा जो मौगी कमा के लाएगा, ये सब घर के गुलाम हाँ, बनेगा। वही तो। हाँ। कुछ तो करेगा ना। हाँ दीदी, इन्हीं में इनका मन लगता है। अरे तोरी के, अरे दोस्त, मौगी सब तो अपना आर से 4 कदम आगे भ गेलै रे। हैं अरे रो, अपना सब छियै बर्तन मिजैत, आ देखी मौगी सब कतऽ गेलै रो। से तऽ दोस्त ठीके कहै छै। आय ई बात तऽ हम सब कहियो नहि सोचने रही, से मौगी सब सोचि कऽ जे आगाँ बढ़ि गेलौ। आय आब आगाँ की हेतै की नहि से नहि जानि। रे हमर मौगी तऽ साफ भोतली छलै, लगे तोरा दुनू के मौगी हमरा मौगी के सिखा देलकौ हन। खैर जा दही, अरे अपना सब घर में आराम से बैठ के खायब, सब बाहर कमेतै। पता छै आँय, हमरा तऽ एहि बात के चिंता भऽ रहल है, बुझलिही? कोन बात के? रे हमरा तऽ एहि बात के चिंता होइए कि मौगी सब गेलो बाहर कमाइ लए, अब ककरा नंग बैसतै, ककरा नंग हाँ ही करतै, ककरा नंग की करतै से नहि जानि। रे जे दीही ने दोस्त, आँय रे उ 4 कदम अगाड़ी टांग बढ़ेतै तऽ हम 8 कदम बढ़ा देबै। रे जेतै कतऽ? ई जेतै डाँरे डाँरे तऽ हम जेबै पाते पाते, लेकिन होइ नहि देबै सक्सेसफुल। आँय मर्दाबा के नौकरी नहीं आ मौगी सबके नौकरी नौकरी। मैं आई हूँ यूपी बिहार लूटने। केने है जी? कहीं बोल नहीं रहे हो, कहाँ हो? हेने है। केने? भंसा वाला घर में। अच्छा, क्या हुआ, अभी तक खाना नहीं बना? हाँ, कहे कि आज जे आलूए के दम या भात बना देते हैं तब ना आप खाएंगे, आलू के दमा करेंगे बम। अच्छा, अभी तक बना नहीं तो खाऊंगी क्या? मैं बाहर से काम करके पूरे दिन घर में आ गई, लेकिन अभी पूरा दिन में अभी आपका आलू छिला रहा है, ये कैसे? जब मैं बनाती थी तो आकर 4 को गाली दे देते थे कि अभी तक खाना नहीं बना है, और अभी तक क्या कर रहे हो, बस आलू छिल रहे हो। से तो यहाँ ठीक है कहै छी। हाँ। 3 घंटा से आलू के सिझे लिया। अच्छा। काठ करो नहीं जना बुझाए धिया पुता ई आलू आय एते यहाँ जला देलक, लेकिन सिझल हम 3 घंटा में। ओ तो अभी तक आलूए छिल रहे हो? हाँ, अखन तक तो देखे छी आलूए छिल रहे। अच्छा, जब मैं खाना बनाती थी तो सर पर आके बोलते थे, 4 को गरिया देते थे कि अभी तक खाना क्यों नहीं बना है, पता चल रहा है ना अभी? हाँ, अहाँ सही कहलिए। हम तो समझ रहिए कि दुनिया के सबसे आसान काम है खाना बनेनाइ, लेकिन आइ हमरा पता लागि गेल कि खाना बनेनाइ कते कठिन काज है। अच्छा, पता लागल ना? दालि भात सान के मुँह में धऽ लै छलियै, हमरा कोनो बुझेबे नहि करै छलै गम, लेकिन आइ 3 घंटा पर जे आलू सीझल हन तब हमरा पता लागल। नहीं खाना बनेबे आ नहीं काम करे जेबे त करबे कथी? से सब हम कुछ नहीं जानी, जल्दी से खाना बना के लाओ, जाइ छी हम आराम करत आबे, ठीक है? जल्दी लाओ। ठीक है, जाओ। हाँ। लाबै छी खाना घर में हम बना के। कब से मैं बैठी हूँ और कहाँ चले गए समझ नहीं आ रहा। रे मनसा, हुआ कि नहीं तेरा भनसा? हाँ? हाँ हाँ हाँ, भात बन गेल, भात बन गेल। ओहो, भात बन गया तो मेरे कपार पर रखोगी क्या? नीचे रखो। और दाल बना के नहीं और तरकारी? हैं? ये क्या हो गया? क्या हुआ? हम अहाँके प्यार पकड़ै छी। मेरे क्यों पैर पकड़ रहे हो तुम? हमरा बस के बात नहीं है, दाल सब्जी बनना है। हैं? दाल सब्जी बनाना व्यवस्था हमको नहीं हो रहा तो क्या चीज होगा? हैं? पहले तो कह रहे थे जब पेट खराबी पकड़े, पेट झोरी, तो हम गए नौकरी करने और तुमको दिए भनसा करने, तो सिर्फ भात बना करके रखे हैं और दाल तरकारी कौन बनाएगा? तेरे बाप आ करके क्या? भात में से मारी काले टिकाले तो हमर मारी कल गए। मार निकल गया? हाथ पैक गेल, मुंह पर से मार उड़ के पड़ गेल। अच्छा, अब हमरा बस के बात नहीं है कौन। अच्छा नहीं है तो रोना हम धोना। तो सोचे चलिए दुनिया के सबसे आसान काम है कन भंसा बनना, घर के काम काज करना है, लेकिन एक दिन में हमरा पता चल गेल से सबसे भीड़गर काम है कन घर के खाना बनना है, घर के जते चूल्हा चौका बर्तन बासन है से करना है, सबसे भीड़गर काम है कन। अच्छा, तो इतना रोना ढोना हमके लगे नहीं बताओ। पहले हम नहा के जो गए थे साड़ी साया ब्लाउज सो मेरे का साड़ी सब धो करके सूखने के लिए दिए कि ना, क्योंकि मैं फिर कल पहन के जाना होगा ना मेरा ऑफिस। ई की बात बाजि रहल छी? क्या ई की बात? बात बाजि रहल छी? आय अहाँके भेलू हम से, अहाँ भेलू हमर बौ, आय अहाँके नुआ आ साया साड़ी जे खिचबै आय, आ लोक सब जे देखतै तऽ की कहतै? मौगी के साड़ी खींचे है का सब दुर्छी दुर्छी हमरा कहत। ताहिके चलते हमरा बुते नहि भेल। आय, रे मर्दाबा, तोरा जे छै से लोक दुस्तो आय, जे घर वाली के साड़ी साया ब्लाउज खिचलकै, आ हम जे गेलियै हन अखन 10 के 10 गो मर्दाबा में नौकरी करै ले से हमरा नहि दुसतै? ताहि जे ओकर घर वाला छै घर में आ घर वाली अयलै बाहर काम करै ले, ताहि दुआरे- कथी बा नहि दुसतै? सुनू ने, ताहि दुआरे अहाँके हाथ जोड़ि के कहि रहल छी से आब अहाँ काम काज नहि करब, बाहर के, बाहर के जते काम काज हेतै से हम करब, कमा खटा के हम देब, लेकिन घर के काम काज अहीं करब। बस आब पता लागि गेल? हाँ हाँ, पता लागि गेलै आब से दालि केना है कर आ नीमक कोन भाव है कर, सब पता चलि गेल, सब पता चलि गेल। तू ही मेरी माँ हो, तू ही मेरी अम्मा, खाना बनाते बनाते धो लिया दम्मा। आइ अहाँके पता लागि गेल? आइ के अहाँके दमा पकड़ल, काल्हि अहाँके टुनकी पकड़ि लेत, परसू अहाँके हेजा पकड़ि लेत। आब पता चलल अहाँके खाना बनाए ला कते मुश्किल है रे? मुश्किल कि सरवा दाल 1 घंटा से सिजावे थी, सरवा सिजबे नहीं करे यार। इस दाल नहीं सिजले तो भात कखनी बनेबे, सब्जी कखनी बनेबे? हमरा से सब मालूम नहीं है, हमरा बना के दू खाइ ले। ए मेरी माँ, गोर लागै छी, जे अहाँ कहबै सब काम हम करबै, मना ई खाना उ कपड़ा धोना हमरा से नहीं पार लागत। जब कहै छलियै अहाँके जाउ कमाइ ले तऽ अहाँ की करै छलियै? कपार दुखाइया नक्कर पारै छलियै, खाना खा लै छलियै, जुआ खेलै नहीं नहीं छलियै। अब सरबा कपार दुखाए या थे अथी कलेजा फाटे या टंगनी दुखाए, अब ने घर पे बैठो, अब ने ताश खेलो, अब हम काम करो मेरी। मैं जा रही हूँ काम पे, सब बर्तन बासन माज लेना, ठीक है? सुने कि नहीं है? हे, गोर लगै छी, बहुते भऽ गेल, बुझलियै कि नहि? आब हम एहन गलती नहि करबै आ जे काज मिलतै बाजार हाट में सब काज करबै, पहिले लेकिन जाओ। घर के खाना पीना बनेनाइ हमरा से नहीं हो। अहाँ के बनबा पड़त, जाओ बनाओ पहले, जाइ छी हम काम पर। एहे, मैं जा रही हूँ काम पर, ठीक है? और बच्चा का जो जितना गिर तोड़ है वो सबटा खींच दीजिएगा। सुनू सुनू, हे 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 हे, अहाँके हाथ जोड़ै छी, हम अपना मरलाहा बाबू के क्रिया खाइ छी, जे काम काज हेतै से हम करबै, अहाँ नहि करू, अहाँ नहि जाउ काम काज करै ला, हम सबटा अहाँके ये पूर्ति क्या करब। कर रहे हैं? आपको तो पेट दर्द हो रहा है ना? ना, हाँ? ना। पेट झोरी है। नहीं, नहीं। रहिए, हम जा रहे हैं बाहर काम करने ले, जाइए। अरे कुछो हेतै, गोटी खा के हम ठीक भऽ जेबै, लेकिन अहाँ नहि जाउ। अहाँ घर के आदमी छी, घरे में रहू, घरे में काम काज करब। ए रुकू ना, ए रुकू ना, ये यहाँ अहाँके गोड़ धरै छी, नहि जाउ बाहर, नहि जाउ, नहि जाउ। किया नहीं जाओ? नहीं ना, देखियौ हम तऽ केकर क्रिया खाइए, हम तऽ दुनू गोरा पसंद से शादी के लिए हन ना। हाँ। ताहि दुआरे कहै छी कि राजी खुशी से रहब, हम कमायब, अहाँ घर में मलकान के तरफ पड़ल रहब आ खायब। अहाँके आब कपार नहीं दुखाइया? ना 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 ना। अहाँके पेट नहीं दुखाइया? ना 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 ना। नहीं? ना। हाँ। आब कपार दुखेते, पेट दुखेते तऽ सार दवाई खा के ठीक कऽ देबै आ चलि जेबै काम करे ला, मगर आब ताश वास नहि खेलबै। अहाँके काम के नाम पर तऽ बोखार लगे ना। अपने हम कमाएब। ये कहाँ जाइ छी रे हम अहाँ? काम काज करबै। अहाँके तऽ हम कहलहुँ हम सबटा काम काज करबै, तऽ अहाँ किया जाइ छी? हाँ, जहाँ काम कर लगबै ततऽ करबै। अच्छा। लेकिन हमरा जे ई बात से दूर रख। बहिन। हाँ बहिन। हाँ बहिन। कहलहुँ हाँ जे अपना तीनों आदमी के घर वाला तऽ देखियौ केना गिड़गिड़ा रहल छै। हाँ बहिन। हाँ एकरा बहिन, की सही। कयल जाय? अब एकरा की कयल जाय? माफ कर दियौ ना। हाँ दीदी, माफ बहुते कऽ माफी दियै। मांगै। हाँ, कते पैर हाथ पकड़ के गिड़गिड़ा रहल है। तऽ ठीक छै, तऽ अपना तीनू गोटा चलू घर वापस आ हाँ। तीनू के कहियो जे काम करे ला जेतै घर। हाँ। आ एकटा बात। हाँ। तीनू आदमी सोच लिअ, जब तक मर्दाबा कमा कऽ आ रुपया लऽ कऽ घर नहि आयत तब तक केबाड़ नहि खोले के छै राति मे। हाँ। हाँ। और अपना ठीक कथी तऽ ओकरा कहै छी, चलू ना। हाँ चलू यौ। सुनै छियै? की कहै छी? काम करे जेबै ना? हाँ, काम करे ला हम जेबै की। काम के नाम पर बोखार तऽ नहि ने लागत? नहीं। हाँ। यौ। की? आब तऽ पेट झोरी नहि पकड़त ने, काम करे ला जेबै ने बाहर? सारा के पेट झड़ियो झड़तै ना। हाँ। तऽ सतुआ 2 गिलास और पी लेबै। हाँ। लेकिन काम करे ला जेबै। यौ, आब अहाँके कपार तऽ नहि दुखायत ना? आब जेबै ने काम करे ले? सरवा कपार दुखेतै ने तऽ कपार के बांधि लेबै आ चलि जेबै। रे पानियो होतै तऽ हम छत्ता लऽ के जेबै, लेकिन काम हाँ। करबै हम। तऽ ठीक है, जाओ काम करेला और साँझ में काम कऽ के जब तक पैसा लऽ के वापस घर नहीं एबै हाँ। तब तक केवाड़ नहीं खोले वाला है। सुनलियै? हाँ हाँ सुन। हाँ, तो ई बात के ध्यान में रखब आ जाओ। चलू बहिन। खाली हाथे अयबै चलू। तब केबाड़ नहि खुलत, रुपैआ लऽ कऽ अयबै तखने हम केबाड़ खोलब। ठीक है, अहाँ सब जाउ। अहूँ के पैर ठीक छै, बाय। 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 मन लगा कऽ काम साँझ के करू। सवेरे आयब। दोस्त चल चल। रे सरबा, मौगी सबके तऽ कहि देलियै हम कमेबै, लेकिन एते कड़ा धूप में हम कतऽ जायब कमाय लए रे? बोखार कहीं लागि जायत तऽ? सरबा। सरबा नहि तऽ दब कथी ला क्रिया खेलही? क्रिया कथी ला खेलही? हम तऽ क्रिया खेबो नहि केलियै हन, हम तऽ अथी लव मैरिज शादी न केने छलियै। ए एगो बात कहियौ? की? लेकिन ई बात सही बात कहलकौ तीनू गोरा के, बुझलिही? की? कमे भी खटे भी नहि तऽ केना परिवार चलतो? आँय, ताहि दुआरे से तऽ- कहै छियौ कमनाइ खटनाइ बहुत जरूरी छै अपना सबके। से तऽ ठीके कहै छै चूना लाल रे, आइ काल्हि के जुग जमाना खराब है। मौगी जे घर से निकलि के दोसरा जगह जेतौ कमाए खटा लए, दोस गो मर्दवा लग हाँ हाँ ही ही करतै आ कहीं हाँ हाँ में हूँ हूँ भऽ जेतै तऽ कते लज्जा के बात होतौ। ताहि दुआरे ई लज्जा से बचे ला चाहै छै। हाँ। तऽ घर वाली के रहै दही घर में आ अपना सब चल काम करे ला। ठीके कहै छै, तीनू आदमी जे है हाँ। परसू खिना चल पंजाब। हाँ चल। आ ओतै कमायब खटायब हाँ, की? हाँ, आ रुपैआ मानिया घर कऽ देबै। हाँ, सही बात कहै छै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब सही में कहे घरनी सब कमाई खटाइ ला। हे कमेबै खटेबै नहि तऽ परिवार अहाँके कोना चलत? आँय, आ कोरि जकाँ घरमे बैसल रहबै तऽ ऊपरेमे है खाना यौ, ऊपरमे नहि है कान। ताहि दुआरे जे गलती हमसब करै छलियै, कमाई खटाइ ला नहि जाइ छलियै, से गलती अहाँ सब कखनो नहि करब। कमेनाइ खटेनाइ बहुत जरूरी छै आजकलमे।